की करबी छोड़ दे हम जाइ छियौ टोल पर देखबो ककरो से फोन करेबै एक कऽ बाबा लिख कऽ कनिया लाब नहि रह देह का फुटै है डर से ओकरा ने हेतै न। हां हैया मेजबान सब एलो ये कतऽ जाइ छियै? हैया मेजबान एलो मेजबान के लगे केहन गेलियै के देखी ने के छियै? भाईजी एक सेर के चाउर एक सेर चाउर छै त मेहमानो धपसिन की करबै? चली न देखबै केहन रुपया छै माय गे गेलै ने उ बाबू। हां राम खाना नै छियै आवाज त ओहने लगै छै। अरे बो अरे नाम ले छै ताना हाजिर भए गेली। हे आवाज चल लेलियै येबै ना यहाँ बगैर हमरा कहले छै सदा सुहागिन रह बाबू हमरा ते लाइट गेल छै खाइत रहियै कि नहि खाइत रहियै? दू की कहब लॉकडाउन में बाबू ने कत हम के गप करा दे के बहुत दिन पे एलियै 6 महीना कोरोना तरोना नहीं लगल या नहीं कतौ कुछो नहीं लॉकडाउन में पड़ गेलु ना डर है छै महा समस्या भए गेल खाय पी हमरा जर लगल या देखै छी नहीं कतौ कुछो नहीं सिर पर मोहरा में बजै छै ओकरा कचमिच कचमिच ललका गमछा तलिया हम पूछबी हमारा से पूछे ना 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 पाँच गाछ समाप्त कर देबो सब पूछ के खत्म कर देबो हम। ना चल छी ये यो कत कहतिया ना चल के छियो आय के छियो हेतै ना कोई साथी साथी पूछली ही है ना ना चल एकरो कुछ वैल्यू देखै छी के छी यो बाजै छै के ना ए बाबू का नहीं तेरा पलक गोर लगा नहीं लगबै गोर तो मैं के बिना बेटा के नहीं पूछ रे रह ना दुख काटा कथि ले पिन्ना छै के ना ले 5 टका खातिर मरै छियै कोन खाइ सुन गई छी माला कथि ले पिन्ना आइ के नहीं गई गेल हम रात यो नहीं हमरा कहै छी कथि कहू त अपने में माछ बेच अपने में माछ बेच हमर दुख सुख पहिले बुझ बाज नहीं की बाज ए चुप है नहीं छै तोरा के चुप कर बाज हमर दुख सुख पहिले बुझै छी उठा के दही कपाट पर कथि है ई की आबे मरै छलियो लॉकडाउन में पड़ गेल देश के छै खपिया छै हमरा कपाट बताइए हमरा कपाट की भए गेल दही दही एहि पर ए लगै छै खपिया छै या रो ना गे तोर के हम त नहीं की कहै छै रुकी ना कथि की भए गेल कोरोना की भए गेल तेहन बहुत दिन से बढ़ के समस्या 8 दिन से हमर कोनो प्राणी अन्न नहीं खा ओकरा कोरोना तरोना नहि गेलै त कानै छै की पूछतै ने पहिला चीज त पहिला हल्ला करै छथिन जगह जगह 7 दिन भूखले रहियो पेट में कुछ नहीं रहो हमरा हे भगवान ई ये जन गो ई जकरा लाभ लियो ना एना सुनी ने के उठै के उठियौ के रह ना तब कहबो ई रंगला कच कच रह ना कहै छियो कैसे 7-8 दिन भूखल रहिए बड़ी धनी के बेटी छियै मामत लग रहा हमरा खूब खियल गो पियल गो एकरे कृपा से जिंदा छियो घर अंगना एलियो बियाह कए लेलियै हमरा के कथि बजै छै बियाह कए लेलियै बाबू लास्ट में की करबै एक बियाह कर लेली हां ककरा सँ ऐ छोरी सँ हां अरे तू ओकरा से बियाह कर ली गे ओइ केना दो धकलच के दिला तोरा मैं तो रे ई न ए तू ओकरा से बियाह केना कर लिया हम नहि रहियो से समय पड़ै छै तऽ बियाह नहि करबो तऽ केना करबै इसको हां भेटलो उठल रह जाबे अगर तो उठा उठा घर भरि देलकै हँ रो रे दादी से कंडरा रोड गाय तू भाग भाग जल्दी भाग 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 ए कतौ भाग भाग कनिया। बाबू एगो समझ के राख ने धौड़ा धापट धौड़ा धापट उठ जेतौ ई काली कर लगे ई कर लगे चल मार भाग के तू भाग एगो बाबू सब लोग मत ए सुन ना सुन ना ए अरे बढ़िया के बाज ना की छियौ केना भेलौ ए चुप ना नहीं बाज अखनी छोड़ कान नहीं नहीं ए हमर से करो छौ भाई हमर करी उधारी के रो ना ओना कथी ने भोकल हम कहै छियौ बाहर यह राखस तोरा भेटलो उठा के लाबे ने बाबू सुख दुख में यहाँ साथ देले नसेटा छै देह में नसेटा छै ना तऽ गे अगर निपुतर भए जती गे अछैत बेटा निपुतर ओकरे भाग से जिंदा केना के जीबै गे अगर जान रहतै कमा के खेबै दुइये टा ने भेलै एखनी के बेसी भेलै कोनो बात सुनो तऽ की रहे ना बुझलखिन ना काम करल जाइ छलै ना ना तकरा हम चिन्हबो न करै छलियै काम करल गेल रहे रोडे में बेहोश भए गेलै ए ओता की दक आबै दे ना छौरा दे ना की लाभल छै ना हाथ चमकै छ बड़ मामा लगै छलै नै कान 10 दिना रहे हॉस्पिटल में हॉस्पिटल में हम खाना खर्चा रहे सब कुछ हमें क्या दिया दवा दारू देते से हम दे दिलिए हम खर्चा कर लिए तो हम निक से कद ना गेलै लेकिन 10 दिन डिस्चार्ज करलक त अपना घर लागे अरे वैसा भेजा छै रे पापा भैया सब वैसा भेजा छै सब सुखला गाछी उठा के आनली बुझलखिन तब से लास्ट में बियाह कए लेलकन हमरा से तोरा से बियाह कए लेलकन अगला घर में नहीं रहते चल हमरा घर तू चल पता रहे तू आइला राखो के तू पूछा नहीं भेलै जे बियाह भेल हमरा 100 दिन बालक रह तोरा 100 दिन बालक नहीं रह तू बाबा ससुर का मारे छी का एक त की करबे गे के मारे छी का अगले से आने रहते अगो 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 मार कर ए ऊपर नया नया तू बुझाए वाला छथिन अरे ई के ये के रंग मानबे वो भेले बहुरिये वो भेले बहु सुधनिया रहतो कोई न रहतो ई बुढ़वा से अंगना में ई टोल समाज के रीति जे खराब करे छी तोरा ना फेर बा खोप छे ढकना छल ना रहबे हैं ई टोल समाज के रीति जे खराब करे छी एकटा घर वाली जे घर में रहबे करू देखे सुने में बेजा छ ओकरा कनी समय देखे जे दुईटा में एकेटा रहते कोई रहते त हमरा ठीके कहै छौ औरत हर चीज बर्दाश्त कै सकैया लेकिन सौतीन नहीं हम दुई हफ्ता ला के रह दुनू टा हमरा अंगना से निकाल देते बस भए गेल के दिलियो ना ना छू जाओ ना ए हमरा सास ससुर जान देख देखे में बेजा छौ ई राक्षस जे लावली देखे में बेजा छौ बड़ी दुख सुख में साथ देने रही हो बेचारी के नहीं छै कोनो तोरा सुन दुख सुख में साथ देने रहो ना एक महीना से घर में सीधा नहीं छौ 3 दिन हम गेलियो चौर मुल्कन काका गहना लागल राना को बाबू बाबू राना ब्लड प्रेशर से खैस पड़तौ ना प्रेशर कमा मरे त कतौ पैसा पड़तल ए काका हेमराज भाई तो ब्रेन हम चौकिया भेटलो है सुदम या आदमी पाता कर ताकि अजना के दाना पानी खेते ओहो हरिया जते रह ना छै दाना पानी पान खाइ ल रह न तू सब चीज कर कर हम राखने छ खाइ दो एकरा नहीं है दे तो इतना बास नहीं छो यार जकरा घर वाली मरि जाइ छै त उ दोसर क्या सकै छै जकरा छूट जाइ छै उ दोसर क्या सकै छै आ जब तोरा घर में प्रत्यक्ष सब कोइ छौ दुईटा बाल बच्चा छौ my बाप छौ आ तब तू फेर उठा के लाबली ई जे कहलको तू बियाह क्या ले ओते समय में तोरा ना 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 भैया ना बंद ना भेल ना कहि ना 5 कट्ठा खेत किनलियै ये जहिया से बियाही हां कहल के हमरे प्यारा धन एलो ठीके कहल एकटा बहु के लेलियै त ओकरे प्यारा नहीं एलै गो अरे बात बड़ी भांज के बजै छै ओकरे प्यारा धन गेलै आ एकटा कहियो लेलकै त आज दुईटा और के लेबी त ओकरे प्यारा गेलै नीक भेलो त हमरा भाग से भेलो बेजा भेलो त तू अपने भाग से भेलो केली ना ओकरो गलती नहीं छै तोरो सोच विचार के ना बियाह करना चाही की कहलकै मैं नहीं कहने रे में बियाह ई कहल के बियाह नहीं भेल छै हमरा से कहली धोखेबाज भेलै के ओहि हिसाब से मिला न दै गो धोखेबाज भेलै के दुनू टा के राखबै गो हम एक हमर बात पहले सुन लो दुनू रहतौ तब न राखबी एकरा बगैर त जी नहीं सकै छी एकरा बगैर हम कतौ जा नहीं सकै त वएह त बात छै कह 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 हमर बात रहतौ के हम रहबो सुन हम काम कर ले जाते ना हम पढ़ल जाय छलिए त ई की करलकै से खा कहे ठीक छै या पढ़े दिमाग तेज छै गो रह न बजा न दही रह पढ़ल जाय छलिए ना रोड पे के तो काम कर जाय छले कनी गोगता लियन बड़का भैया ना कोनो जरूरी नै उठै छै ककरो रोड पर गिर पड़लै ई तोरा कोई बेहोश भए गेल साथ छवन कर रे बिहार के एरिया में हमरा के एरिया तो ओकरा हम उठा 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 के हॉस्पिटल हॉस्पिटल लागले 10 दिन हॉस्पिटल में बहुते पैसा खर्चा सतुआ पिया पिया जान बचे ने ये गुणी बचे 3 गुण तू तू ना सतुआ पिया पिया जान ओ तखनी के रे तू ओकरा कोना भेला करै छियै अब हेला त भाई दुए टा में हेतै हां त तब तू की करबा आब तोर की मन है से कह त बियाह कै लेलकै त आब केना करब बियाह कै लेलकै बात बुझि गेल ह ओकरा घर में घरवाली छै दुईटा धिया पुता छै ओकरो my बाप छै तोहर गुंजाइश इतना चलता चल जेते गो कमा के लाबे रोजी रोटी जे नून रोटी खेबे एकरो देबे ओकरो लेके चल जात रहो ओने खाना खिया आ दोनों टा जे साँझ भोर लाले उठे तो तब केना हेतै नहीं उठे तो तहाँ गाम में पुरु कथी के ए बियाह करबी तू आ पंच है तो ओइ में कथी लबरा लबरा झगड़ा पंच भेल लबरा उ लबरा पानी पंच पंचायती नहीं करै छी छोड़ दे हम लोग समझा दे चल कोई एकेटा रहतो ए सुन ना समझदारी क्या के तू राखबी त दोनों रहतो चलो आ नहीं नहीं दुनटा अंगना से निकाल दे हमार कहे का मतलब ए सुन हमार कहे का मतलब एकरा त बेटो छै एकटा ई अपन खेप लेते बाबू ई तोलिया तोरे देबो हमरा बाप रे उ फरसा हमरा नै छै ई लोग के के परवा खूब मजा मतलब भेबे नै केले आज नै की करबो आबै छ अखनी बा ओकरा दियो पुतो छै बेटा छै हम करे भला दू दूटा कान गिरवाबे हमरा त खटो हो न सब खेत बाड़ी में नहीं सब शहर बाजार के रात और का वाला रे पंचायत ले ले चल जात रह अथी ना ना गप सुन नै देख कहै छी कथि कहै छी दुटा धिया पुता छौ ना हां घर के मालकन तोही रे मेन ताला चाबी तोही राखिया हमरो के दोनों बड़ा कमेबो या तोरे ल जमा करो तू कथि मन छोट करी ना ओ तो तोर भाषण न बुझ जाते दिना तू सब काम काम करते हमरा पर विश्वास न कर धनिक मनी घर के बेटी छे शहर बाजार में रहल लोग छे यहां किछो हम घर से बाहर लेके जाओ ओने सिखाबो ने राखबो ने रहब जाओ छै बौआ जी करे वाला नहीं बात चल धनिक मनी घर के बेटी छे ततो ने छे बौ के पैर लागै छै तका मुंह सुनै छौ एक यदि अपना जो का मानबे दे हम चलिए दे नहीं कोनो धरू जा तू अगरा निकाल दे तंगा जा ना ले ले निकाल दे हम जाय छै तो घर देबी घर ताला मार देबी ना निकाल दे ना हमरा अपना घर नहीं ढुका देबे आमिल पी ले लियो बस हां ई घर में कथन चल आब साँझ के कत जेतै साँझ के कत आब रह दे अरे कोनो न कोनो हे आप जाइत पाइत के बात करते थाब आराम तू बुझै नहीं तू बुझै छ जे 21 शताब्दी बीतै छै रह न जाइत पाइत के गप आब नहीं कर मौगे है छै कहां बड नीक का उ एकटा बात कर आइ रह दही रे आइ रह दही आ काल्हि खिन जे छै से विचार कए के जे करऽ पड़तै चारि गोड़ा बैठ के हम ही घर छोड़ देबू अच्छा आइ रह दे साँझ कतऽ जेतै छोड़ दऽ हमे नहीं रहब हम ही नहीं हम नहीं रहब रह न नहीं रहबो ना उ है ओकर ना घर जा चल छोड़ कर जेतै हैं चलो ना मां हे तेरी ए ओकर घर चल उ घर ओकर छियै